टी डब्ल्यू आर के द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत कऽ रहल छी। यह कार्यक्रम मसीही परिवार के प्रार्थना के जयवंत आ फलवंत होबा के लेल बाइबल के सिलसिलेवार अध्ययन के लेल प्रोत्साहित करै छी। मुदा सब परिवार बाइबलक शिक्षा आ ज्ञानो में सुदृढ़ भऽ जाउ आ अहाँ सब जयवंत जीवन जिंदगी बितबियौ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहिसँ परिवारके अहाँके जीवनके ज्योति मिलैक जाहिसँ आनन्दित रहू। आशा की ज्योत मैथिली कार्यक्रम में जे अहींके कार्यक्रम अछि ओहिमे अहाँके हम अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नामसँ कऽ रहल छी। तहन हमर पूर्ण विश्वास अछि जे अहाँ सब खूब निके सुखे होयब आ परमेश्वरक प्रेमसँ सेहो भरल होयब। पवित्र पोथी बाइबिलमे जे अध्यायक विभाजन हमरा सब पवित्र पोथीमे देखलहुँ हेँ, ओ विभाजन हमरा सभक एहि पोथीक अध्ययनमे मदद करैत अछि। तहन जाहि विभागक दिस हमरा लोकनि आजुक दिन बढ़ि रहल छी ओ विभाग थिक 14 अध्याय। 13 क्रममे हमरा लोकनि एहिठाम देखैत छी, 13 अध्यायके क्रमबद्धमे कि ओ एहि बातक एहिठाम बता रहल छथि कि प्रभु यीशु मसीह अपन चेला सबके जे केओ हुनका संगे छथि आ जे केओ हुनका ऊपर विश्वास करैत छथि हुनका ओ सांत्वना दऽ रहल छथिन। हमर भाई बहिन, आजुक दिन प्रभु अहूँके सांत्वना दऽ रहल छथि कि अहाँ परमेश्वरक प्रेममे बनल रहू। ई बात परमेश्वरक लोकक लेल बड़ नीक अछि। मुदा प्रभु कहलनि, अहाँ हमरा आजुए के रातिमे 3 बेर इनकार करब। ई बात ओ कहैत छथि पतरसके। मुदा परमेश्वरक वचन जहन एहि बातक दिस हमरा सब गोटेके लऽ जाइत अछि जे कि हमरा लोकनि प्रभुक दिस देखऽवला लोक छी कि नहि। पतरस प्रभुके 3 बेर नहि चिन्हैत छथि, एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथीमे देखैत छी। किएक तऽ प्रभु यीशु मसीहक भविष्यवाणी एहि तरह पूर्ण होइत अछि। बा एना कहियो हुनक भविष्यवाणीके पूरा होइत हमरा लोकनि पवित्र पोथीमे देखैत छी। अर्थात प्रभुके सब मनुख जातिक लेल किछु ने किछु योजना ओ बना कऽ रखने छथि, तैं ओ अपन योजनाक अनुसार सबके प्रयोग करैत छथिन। एहि दुआरे ओ जानैत रहथि कि पतरसक प्रयोग ओ कोना कऽ करथिन। किएक तऽ अखन पतरस इजोतमे विशेष रूपे नहि छलाह, हुनक मोन कनिक मनिक अन्हारोक दिस देखैत रहथिन। तैं पतरस दुनियाक डरसँ प्रभु यीशु मसीहके इनकार करैत छथि। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथीमे देखैत छी। मत्ती आ मरकुस एहि बातक विषयमे सेहो बतौने छथि। प्रभु हुनका सम्हारि नेने छथिन। प्रभु अहूँके सम्हारि लेत, किएक तऽ प्रभुक इएह काज छनि। पतरसके सांत्वना दैत छथि प्रभु यीशु मसीह। ओ कहैत छथि कि अहाँके मन नहि घबराबैक, किएक तऽ हम अहाँके प्रभु थिकहुँ हेँ, हम अहाँके संगे रहब। तहन हम एहि अध्यायके पहिल पदक हमरा लोकनि देखब। जे पद जहिया कहियो हम पढ़ैत छी तऽ हमर मन बड्ड गदगद भऽ जाइए। हम विचार करैत छी वा विश्वास राखैत छी कि अहूँके मन खूब गदगद भऽ जायत। प्रभु यीशु कहलनि, अहाँके मन नहि घबराबैक, जँ अहाँ परमेश्वरक ऊपर विश्वास राखैत छी तऽ हमरो ऊपर विश्वास राखू। एहि पदक आर एक बेर देखियौ। प्रभु यीशु मसीह कहलनि, अहाँके मन नहि घबराबैक, जँ अहाँ परमेश्वरक ऊपर विश्वास राखैत छी तऽ हमरो ऊपर विश्वास राखू। 14 अध्याय के पहिल पद में एहि बातक प्रभु कहैत छथि। आजुक सम्पूर्ण विश्व शांतिक खोज में छथि, वा एना कहियो कि सम्पूर्ण विश्व शांतिक खोजनिहार बनि कऽ अपना अपना दृष्टिसँ ओ खोजबीन करैत छथि। हमर भाई बहिन, परमेश्वरक पवित्र वचन मनुख जातिक शांति देबाक लेल पर्याप्त अछि। तैं किएक हमरा सब एम्हर ओम्हर भटकैत रहैत छी आ शांतिक खोजनिहार बनि कऽ दुनियामे घुरैत फिरैत रहैत छी। जँ अहाँ दुनिया देखक लेल घुरैत फिरैत छी तहन कोनो बात नहि, मुदा जँ अहाँ शांतिक फेराकमे एम्हर ओम्हर जा रहल छी तऽ ई ठीक बात नहि अछि। किएक तऽ प्रभुक शांति अहींक लगमे अछि। अर्थात परमेश्वरक पवित्र वचन मनुख जातिक शांति प्रदान कऽ सकैत अछि। विश्वासी शब्दके जे अंग्रेजी रूपांतर कयल गेल छैक तकरा बिलीवर कहल जाइत अछि। मुदा जाय शब्दक अर्थ होइत अछि प्रीपोजिशन। मुना एना हम बाजि सकलहुँ हेँ कि जाय शब्दक अर्थ एहि तरह कहल जा सकैत छै कि मनुख जाति प्रभु यीशु मसीह एहि दिस इशारा कऽ रहल छथि कि जे केओ मनुखक ऊपर विश्वास करैत छथि ओ धोखा खेता आ जे केओ परमेश्वरक ऊपर विश्वास करैत छथि ओ अनंत शांति के दिस बढ़ताह। दोसर गलती जे मनुख जातिसँ रोध होइत छनि ओ गलती थिक हमरा सब अपन बुद्धि लगा कऽ परमेश्वरक चिन्हैके कोशिश करैत छी। तैं हमरा सब अपन बुद्धिके कारणे धोखा खाइत छी आ परमेश्वरके चिन्हैमे असफल भऽ जाइत छी। पवित्र पोथीके टीकाकार परमेश्वरक वचनके रचन जे सब लिखनिहार छथि, अर्थात एना कहियौ कि जे केओ परमेश्वरक वचनक ऊपर विशेष रूपमे लिखने छथि ओ सब अपन विचार अभिव्यक्त करैत एना कहैत छथिन कि परमेश्वर विश्वासीके ऊपर विशेष रूपे विश्वास राखैत छथि। वएह लोग विश्वासी छथि जे प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ कऽ हुनक आज्ञाके मानि कऽ अपन जिंदगीके आवरण करैत छथि। बहुत छोट शब्दमे एहि बातक एहिठाम अभिव्यक्ति कयल गेल छैक। हम अहाँके लेल जगह तैयार करबाक लेल जा रहल छी, किएक तऽ हमर पिताके घरमे बहुत जगह अछि। जँ ओतऽ नहि रहतियैक तऽ हम अहाँके बता देतहुँ जे ओतऽ जगह नहि थिक। एहि बातक दोसर पदमे हमरा लोकनि देखैत छी। आब एहिठाम विचार करियौक जे पिताके घर कतऽ अछि आओर कोन तरहके घर अछि। की पिताके मुकाम एहि विस्तृत भूतलके वा हुनक सामर्थ्यके बतायल गेल छनि, वा जे सरंग आ धरतीके हम देखैत छी वएह पिताके घर अछि? तरह तरहके प्रश्न अहूँके मनमे हैत। जे बहुत केओ एहि तरहक विचार राखैत छथि ओ कहैत छथिन कि एहि संसारमे पिताके घर सेहो छैक। हमर भाय बहिन, ई बात नहि अछि। पिताके घर कतौ दोसर ठाम छनि। पवित्र पोथीके अनुसार ओ परम शांतिके घर थिक जतऽ पिता हमरा सब गोटेके लऽ जेथिन। मुदा ओ कतऽ छैक तकरा विषयमे कोनो विस्तृत बात पवित्र पोथीमे नहि बतायल गेल छैक। मुदा जाहि बातक दिस इशारा कयल गेल अछि ओहि घरक हमरा लोकनि स्वर्ग बाजि सकलहुँ हेँ। सर जेम्स एहिठाम एहि बातक ऊपर अपन विचार व्यक्त करैत कहैत छथि कि जे ई मुकाम एकटा एहन दुनियाके प्रभाग अछि जतऽ मात्र खाली पवित्र लोक रहता है आर दोसर लोकक ओतऽ जगह नहि भेटतनि। वएह पिताके घर अछि जतऽ खाली पवित्र लोक रहैत छथि, वा एना कहियौ जतऽ खाली पवित्र लोकके रहबाके समय भेटतनि वा हुनके ई मौका देवल जेतनि। हमर भाई बहिन, पवित्र पोथीके बातक ऊपर जँ अहाँ विश्वास राखब तऽ निश्चित रूपेण प्रभुके प्रेमसँ अहाँ अभिभूत भऽ कऽ परमेश्वरक प्यारमे आगाँ बढ़ैत रहब। हमर भाई बहिन, संसारक प्यार एहि तरहक अछि कि एहि प्यारमे अहाँ कनिक कालक लेल तऽ शान्ति प्राप्त कऽ सकलहुँ हेँ, मुदा अनंत कालक शान्ति संसारक प्रेम अहाँके नहि दऽ सकैत छै। किएक तऽ संसारक स्वभाव आ सांसारिकता दुनू एहि बातसँ भिन्न होइत अछि। ओ स्वर्गक निर्माता छथि, तेँ हुनका मालूम छनि जे ओतऽ कतेक जगह छनि आरो ओतऽ छथि कि नहि छथि, सेहो हुनका एहि बातक जानकारी छनि। तेँ हमर भाय बहिन, जेना प्रभु यीशु मसीह बाजैत छथि, हुनक विश्वासी होयबाक कारणे एहि बातक ऊपर कहियो संदेह नहि करबाक चाही। जे केओ बुधियार लोक छथि, विद्वान लोक छथि, एहि बातक ऊपर कहियो संदेह नहि करैत छथि। पवित्र पोथी एहिठाम एहि बातक दिस इशारा करैत अछि कि जतऽ हम रहब हम ओते अहाँके लऽ जाकऽ राखब। पवित्र पोथीमे एहि बातक एहिठाम स्पष्टीकरण कयल गेल छैक। प्रभु यीशु मसीह अपन वचनक माध्यमसँ एहि बातक शिक्षा मनुख जातिके दऽ रहल छथिन। ओ कहैत छथि कि जतऽ हम रहब हम अहूँके ओते राखब। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि देखैत छी। एहिठामसँ लऽ जायब जाहिसँ अहूँ ओते रहब जतऽ हम रहैत छी। एहिठाम प्रभु यीशु मसीह अपन स्वर्गीय घरक दिस इशारा कऽ रहल छथि जतऽ हुनक सदाकालक मुकाम छनि। पवित्र पोथी बाइबिलमे जे पहिल बेर आबैत अछि जतऽ ई बतायल गेल अछि जे हँ एहिठामसँ लऽ जायब हम अहाँके आ ओते अहाँ रहब, एहि बातक एहिठाम पहिल बेर बतायल गेल छैक। हमर भाय बहिन, प्रभु यीशु मसीह एहिठामसँ जाकऽ हमरा सभक लेल जगह तैयार करबाक हेतु गेल छथि। तैँ ओ घुरि कऽ जहन दोसर बेर एहिठाम औताह, हमरा सब गोटेके एहिठामसँ लऽ जेथिन। जतऽ हम जा रहल छी ओतऽक बाट अहाँ नहि जानैत छी। एहिठाम प्रभु यीशु मसीह वचनके कहैत छथिन। तहन दोसर बेर अपन शिष्य सभक एहि बातक बताबैत ओ कहैत छथि कि जतऽ हम जा रहल छी ओतऽक बाटके अहूँ जानैत छी। एहिठाम दू तरहक बातक हमरा लोकनि देखैत छी, किएक तऽ प्रभु यीशु मसीह जे केओ आत्मिक छथि हुनका दिस इशारा करैत कहैत छथिन कि जँ अहाँके आत्मिक आँखि भेटल अछि प्रभुक दिससँ तऽ ओहि बाटक अहाँ देख सकैत छी, आ जँ अहाँके लग आत्मिक आँखि नहि अछि तऽ ओहि बाटक अहाँ नहि देख सकैत छी। प्रभुक ऊँचाइ तक अहाँ लऽ जा सकलहुँ हेँ, किएक तऽ हुनक ऊँचाइ तक लऽ जाबयवला मात्र वएह छथि आर दोसर केओ अहाँके जिनगीक ऊँचाइ तक नहि लऽ जा सकैत छथि। क्रूसक छाँव जे मनुख जातिक लेल सबसँ नीक आ पवित्र स्थान अछि, ओहिठाम पवित्रतासँ भरल लोक रहैत छथि, ओते अहूँ रहब। तैँ क्रूसक ऊपर प्रभु यीशु मसीह अपन मृत्युके स्वीकार केलखिन। अपन हाड़ मांसक जिंदगीमे ओ जतेक काल धरि संसारमे छलाह ओहि बातक एहिठाम अभिव्यक्ति करैत छथि कि मनुख जातिसँ हुनका बड्ड प्रेम छनि। ओहिठाम ओहि अनंत जिंदगीक विषयमे हमरा लोकनि देखैत छी। तहन हाँ आउ एकटा आर पदक देखी। थोमा प्रभु यीशु से कहलनि, जहन हम बाटे नहि जानैत छी तऽ ई कोना कऽ जानब जे अहाँ कतऽ जा रहलहुँ हेँ। एहिठाम थोमा प्रभु यीशु मसीह से एकटा प्रश्न करैत छथि कि यौ प्रभु, अहाँ कहै छी कि ओहि बाटक अहाँ नहि जानैत छी, तहन अहाँ कतऽ जा रहल छी ओहि बातक हम कोना कऽ जानब। थोमा एकटा एहन प्रेरित छलाह जेना अहाँ बाजि सकलहुँ हेँ जे ओ सब बातक छानबीन करऽवला लोक छलाह। हुनका एहि तरहक स्वभाव भेटल रहनि कि ओ कोनो बातक अनेरे नहि मानैत रहथिन जाबे धरि ओ छानबीन कऽ कऽ नहि देख लैत रहथिन कि बात सत्यक थिक कि नहि, मुदा एहि बातक सत्यापन भऽ रहल अछि कि नहि। प्रभु यीशु मसीह हुनकासँ कहलनि, बाट सत्य आ जीवन हमही थिकहुँ हेँ, हमरा बिनु केओ पिताक लग नहि जा सकैत छथि। एहिठाम पद 6 मे एहि तरह प्रभु यीशु मसीह अपन मुखसँ अपन एहि अमृतवाणीके दऽ रहल छथि। आउ तहन एहि अमृतवाणीके आओर एक बेर देखब। प्रभु यीशु मसीह हुनकासँ कहलनि, बाट सत्य आ जिनगी तऽ हमही थिकहुँ, हमरा बिनु केओ पिताक लग नहि जा सकैत छथि। एहिठाम प्रभु यीशु मसीह बता देलखिन कि जे केओ हमरा जानैत छथि ओ बाटक जानैत छथि, आ जे केओ हमरा चिन्हैत छथि ओ सत्यक जानैत छथि, आ जे केओ हमरा ग्रहण कयने छथि ओ जिनगीके जानैत छथि। एहिठाम ओ तीनो बातक एहिठाम स्पष्ट कऽ देलनि कि जहन अहाँ हमरा जानैत छी तहन किएक पूछि रहल छी कि अहाँ कतऽ जायब आ बाट कतऽ थिक। हमर भाय बहिन, प्रभु यीशु मसीह स्वयं ओ बाट थिक जाहि दऽ कऽ हमरा सब स्वर्ग राजमे प्रवेश पाबि सकलहुँ हेँ। कोनो कलिसियामे कोनो मनुख अहाँके पिताके घरमे नहि लऽ जा सकैत छथि। प्रभु थोमाक उत्तर देलनि जे बाट सत्य आ जीवन तऽ हमही थिकहुँ हेँ, हमरा बिनु केओ पिताक लग नहि जा सकैत छथि। एहि बातक सत्यताके अहाँ बुझि सकैत छी, यैह पिताक अमृतवाणी अछि। तकरा बाद अहाँ एहि बातक बुझि सकलहुँ हेँ कि परम पवित्र परमेश्वर एहि बातक एहिठाम बतौने छथि। ओ कहैत छथिन कि जे केओ हमरा जानैत अछि ओ स्वर्गक बाटक जानैत अछि, किएक तऽ ओ बाट तऽ हमही थिकहुँ हेँ। मात्र क्रिस्त पिता छथि आ दोसर केओ नहि छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु यीशु मसीहके पिताक रूपमे देखायल गेल अछि। टीकाकार सब एहिठाम कहैत छथि कि जे केओ प्रभु यीशु मसीहके देखने छथि ओ पिताके देखने छथि, आ जे केओ प्रभु यीशु मसीहके चिन्ह गेलाह ओ बाटके जानैत छथि। हमर भाय बहिन, आजुक दिन यैह सत्य अहूँके सन्मुखमे प्रकट भऽ रहल अछि। अहूँ एहि बातक सुनि रहल छी कि प्रभु यीशु मसीह स्वयं बाट छथि। जहन अहाँ प्रभु यीशु मसीहके जानि गेलहुँ हेँ तहन झक्की बनैके अब कोनो आवश्यकता नहि थिक। अब अहाँ वएह बाट दऽ कऽ परमेश्वरक लग जा सकलहुँ हेँ। एहि संसारमे बहुत केओ झक्की छथि, किएक तऽ अपन बात पर अड़ल रहैत छथि। हुनका मनमे जे बात घुसल रहैत छनि वएहके ऊपर ओ विश्वास करैत छथि, दोसर गोटेक बातक विश्वास नहि राखैत छथि। फिलिपुस प्रभु यीशु से कहलनि, हे प्रभु, हमरा सभक पिताके देखा दिअ, यह हमरा लेल बहुत अछि। एहिठाम फिलिपुस पिताके देखबाक हेतु प्रभु यीशु मसीहसँ निवेदन करैत छथि। पद 8 में एहि तरह फिलिपुस हुनकासँ निवेदन करैत छथि, तकरा अहाँ पढ़ि कऽ देखियौ, हम पढ़ि रहल छी। फिलिपुस प्रभु यीशुसँ कहलनि, हे प्रभु, हमरा सभक पिताके देखा दिअ, यह हमरा लेल बहुत अछि। हुनका बस यह एकटा मात्र इच्छा रहनि हम हुनका देखियनि जे पिता केहन छथि। फिलिपुस बड़ चुपचाप रहऽवला प्रभुक शिष्यमे सँ एक रहथि आ पतरस ठीक हुनकासँ विपरीत खूब बजैवला लोक छलाह। बा एना अहाँ बाजि सकलहुँ हँ कि बजैके हुनका आदत भऽ गेल रहनि, तैँ ओ बीचेमे सब गोटेके बीचमे बजैत रहथि। हुनका गप करैमे खूब मन लागैत रहनि, अनेरे ओ गप करैत रहैत रहला। एहि कारणे बहुत बेर हुनक विश्वासमे कमजोरी आबैत रहनि, किएक तऽ कोनो बातक बहुत गंभीरतासँ नहि, मुदा अनेरे बाजि दैत रहथिन। पतरसक नाम यूनानी भाषामे छथि आ बहुत बाइबिलक छात्र हुनका यूनानी सेहो कहैत छथिन। एना तऽ ओ यहूदी छलाह, मुदा ओ यूनानी नाम सेहो राखने रहथि। मुदा ओ बड्ड आशीषित लोक सेहो छलाह, किएक तऽ ओ प्रभुके एक शिष्यमे से रहथि। एहिसँ बेसी आशीषित आर की भऽ सकैत छथि कि ओ प्रभु यीशु मसीहके 12 शिष्यमे सँ एक छलाह। एहिठाम एहि बातक जानि कऽ हुनको बड्ड खुशी छनि जे केओ प्रभु यीशु मसीहके जानैत छथि। यीशुके लग अनजानेमे केओ केओ जँ आबैत छथि, हुनका विषयमे विशेष जानकारी नहि रहैत छनि। तैँ बड्ड नीक बात अछि कि प्रार्थनाक साथ जँ अहाँ पवित्र पोथीके अध्ययनमे लागल छी, तहने प्रभु यीशु मसीहके व्यक्तित्व आ ओ कोन तरहक लोक छथि तकरा अहाँ जानि सकलहुँ हँ। किएक तऽ जिनका अहाँ ग्रहण कऽ रहल छी हुनका विषयमे पूर्ण जानकारी भेनाइ बड्ड जरूरी अछि। यीशुक लग ओ हुनका अनने रहथि। एहिठाम एना अहाँ बाजि सकलहुँ हँ कि फिलिपुसक माध्यमसँ बहुत केओ प्रभु यीशु मसीहके चरणमे आयल छलाह। अर्थात अहाँ बाजि सकैत छी कि ओ फल आनयवला हुनक शिष्यमे सँ एक शिष्य छलाह। हमरो सभक जरूरत अछि कि आजुक दिन प्रभु यीशु मसीहके लेल फल आनी। फिलिपुस मसीहमे पिताक दर्शन कयलथि, किएक तऽ ओ बुझि गेलाह कि यैह स्वयं पिता प्रभु छथि। आब अपन बातक एहिठाम एहि तरह ओ बाजि रहल छथिन। प्रभु यीशु मसीह फिलिपुससँ कहलनि, अहाँ एतेक दिनसँ हमरा संगे रहि रहल छी आर हमरा नहि जानैत छी। जे हमरा देखने अछि ओ पिताके देखने अछि। एहिठाम प्रभु यीशु मसीह बड्ड स्पष्ट कऽ देलनि नवम पदमे कि जे हमरा देखने अछि ओ पिताके देखने अछि, अर्थात प्रभु यीशु मसीहमे आ पितामे कोनो फरक नहि छनि। एहि बातक स्पष्टीकरण एहिठाम भऽ रहल अछि। एहिठाम प्रभु एहि बातक बता रहल छथि जे हुनकामे आओर परमेश्वर पितामे कोनो तरहक फरक नहि छनि, अर्थात दुनू एके छथि। पुरना नियमक कालमे मूसाक लग प्रभु परमेश्वरके महिमाके हमरा लोकनि देखैत छी आ एसायाके कालमे सेहो हमरा लोकनि परमेश्वरक महिमाके देखैत छी। मुदा जहन प्रभु यीशु मसीह एहि संसारमे आबि गेल छलाह, तहन हमरा सब हुनका लग परमेश्वरक इजोतक देखैत छी आ हुनक शक्तिके सेहो देखैत छियनि। ओहि सबटा निपुणतासँ प्रभु यीशु मसीहक जिंदगी भरल रहनि। तैँ प्रभु यीशु मसीह फिलिपुससँ पुछलनि कि यौ, अहाँ एतेक दिनसँ हमरा संगे रहैत छी, एहिके बादो किएक अहाँ पूछि रहल छी जे पिताके हमरा देखा दिअ? तैँ प्रभु यीशु मसीह स्पष्ट कयलथि एहिठाम कि जे केओ हमरा देखने छथि ओ पिताके देखने छथि। आब अहाँ एकटा पदक आरो हमरा लोकनि देखब, ओ पद थिक 10। कि अहाँ सब एहि बातक ऊपर विश्वास नहि करैत छी जे हमरामे पिता छथि और हम पितामे थिकहुँ हँ? जे किछु हम करैत छी ओ पिता हमरामे आबि कऽ करैत छथि। एहिठाम प्रभु यीशु मसीह अपन आत्मिक बातक विषयमे लोकके शिक्षा दऽ रहल छथिन कि हमरामे आ पितामे कोनो फरक नहि अछि, किएक तऽ पिता हमरामे आबि कऽ अपन काज करैत छथि। तैँ हम पितामे छी आ पिता हमरामे छथि। इहो बातसँ हमरा लोकनि बुझि सकलहुँ हँ कि प्रभु यीशु मसीहमे आ पितामे कोनो विशेष फरक नहि छनि, बा दोनो एके छथि। एहिठाम प्रभु मसीह जिंदगीके विषयमे बता रहल छथि कि जँ प्रभु अहाँमे छथि, अर्थात प्रभु यीशु मसीह, तहन प्रभु अहाँमे बनल रहताह आ जँ अहाँ प्रभुमे नहि छी तऽ प्रभु निश्चित रूपेण अहाँमे बनल नहि रहता। मुश्किल यह अछि आजुक सन्दर्भमे, आजुक परिप्रेक्ष्यमे, आजुक मसीह जीवनमे एहि तरहक कमी हमरा लोकनि देखैत छी। प्रसिद्ध टीकाकार एहिठाम एक बातक कहैत छथि कि आजुक परिप्रेक्ष्यमे मसीह जिंदगीके जँ हमरा लोकनि मूल्यांकन करैत छी तऽ देख कऽ बड्ड दुख होइए, किएक तऽ हुनका सभक मन अनेरे एम्हर ओम्हर रहैत छनि। जतऽ सत्यता अछि ओतऽ नहि छथि आ जतऽ असत्यता अछि ओतऽ ओ सब रहैत छथि। प्रभु यीशु जहन कोनो निर्णय लैत रहथि तो अपन ज्ञान और बुद्धि के प्रयोग नहि करैत छलाह, किएक तऽ बुझैत रहथि कि हमरा में पिता छथि, तें ओ पिताक प्रार्थनाक साथ कोनो काजक आरम्भ करैत रहथिन। एहि बातक हमरा सब ओहि काल में सेहो देखैत छी जहन ओ लाजरस के मृत्यु में से जियौलखिन। ओ सरंगक दिस आँखि उठा कऽ देखलखिन आ कहलखिन कि यौ पिता, अहाँ हमर प्रार्थना के सुनैत छी। आ तकरा बाद ओ मृत लाजरस के शोर पारि कऽ बाजलखिन आ हुनका शोर सुनि कऽ लाजरस बाहर निकलि गेलाह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ओ कोनो काज स्वयंमे नहि करैत रहथि बा एना कहियो पिताके बिनु प्रभु यीशु मसीह कोनो काजक नहि करैत रहथिन। तहन एहि सन्दर्भसँ एहि घटनासँ एकटा बात सत्यापित होइत अछि कि प्रभु यीशु मसीहमे आ पितामे कोनो फरक नहि रहनि। पिताके महिमाके हमरा सब हुनकामे देख सकैत छी। जे केओ पितामे छथि एहि बातक नीकसँ बुझि सकलहुँ हेँ। हमर भाय बहिन, जँ अहाँके मन आत्मिक भऽ गेल अछि तऽ एहि बातक, एहि ज्ञानक अहाँ खूब नीकसँ बुझि सकैत छी आ जँ अहाँके मन आत्मिक नहि भेल अछि तऽ एहि बातक वा एहि ज्ञानक अहाँ नीकसँ नहि बुझि सकलहुँ हेँ। परमेश्वर पिता समस्त मनुख जातिसँ प्रेम राखैत छथि आ हुनक प्रेमक कारणे समस्त मनुख जाति एहि बातक बुझि रहल छथि। तहन पितामे आ हुनकामे कोनो फरक नहि छनि। एहि बातक प्रभु यीशु मसीह एहिठाम बाजि रहल छथिन। प्रभुक वाक्यक जँ हमरा लोकनि सुनैत छी तऽ सावधान भऽ कऽ एहि बातक ऊपर विश्वास राखी जे प्रभु हमरामे बनल छथि, तहने हमरा लोकनि एहि तरह बाजि सकलहुँ हँ। मुदा थोमाक जकाँ जँ हमरा लोकनि कोनो बातक विश्लेषण करनाइ वा खोजनाइ आरम्भ कऽ देब तऽ पिताक महिमाके ओतेक नीकसँ नहि बुझब। ई हम नहि कहै छी जे खोजनिहार बननाइ खराब बात अछि, से हम नहि बता रहल छी। एहिठाम हम की बता रहल छी जे परमेश्वरक ऊपर जँ अहाँ विश्वास करैत छी तहने अहाँके बुद्धि प्रखर भऽ जायत आ प्रभुके अहाँ खूब नीकसँ चिन्हबैक। आ जँ अहाँक संगति प्रभुक संग बड कमजोर भऽ गेल अछि तऽ ओ तरहक प्रखरता हम नहि आयत आ प्रभुके अहाँके नहि चिन्ह सकलहुँ हेँ आ नहि प्रभु अहाँके चिन्ता, किएक तऽ प्रभु बड स्पष्ट रूपे बाजि देने छथिन कि जँ अहाँ हमरामे बनल रहब तहने हम अहाँमे बनल रहब। हमर भाय बहिन, परमेश्वर केकरो कर्जदार नहि छथि आ नहि केओ परमेश्वरके धोखा सेहो दऽ सकैत छथि, किएक तऽ हुनक बुद्धिमे आ मनुखक बुद्धिमे बड कमी छनि, वा एना कहियो कि मनुखक बुद्धि बड कमजोर छनि आ हुनक बुद्धि बड बेसी छनि। विश्वास करू जे पिता आ हमरामे और हम पितामे थिकहुँ हेँ आ जे किछु हम करैत छी ओ पिता करैत छथि, एहि बातक ऊपर अहाँ विश्वास करू। तहन अब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँक जिंदगीमे सैद घड़ी बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।